दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर प्राइम टाइम में अपने सबके स्वागत करै छी। प्राइम टाइम में आइ हम सब समय सान्दर्भिक से हटि कऽ कनिक विषय पर बातचीत करऽ जा रहल छी। ओना ई हमरा अहाँके जीवन से जुड़ल अइ। जीवन में विभिन्न पहलू सब होइ छै। हमर अहाँके हरेक दिन एक एक किसिमके नहि होइए। कखनो सुखी रहै छी, कखनो उदास रहै छी। तखन हमरा अहाँके सुखी बेरमे तऽ नहि, लेकिन जखन दुखी, उदास, हतोत्साहित आ अपना आपके नीचा फील करै छी तखन कोनो साथीके जरूरी होइए, या कही कोनो कोचके जरूरी होइए, ट्रेनरके जरूरी होइए जे अहाँके प्रोत्साहन कऽ सकै। इएह सब विषयके लऽ कऽ आइ हमरा सबके साथमे बातचीत करऽके लेल जा रहल छथि। हमरा सबके साथमे छथि डॉक्टर नवल पंजियार। ई चित परिचित चेहरा छथि एहि क्षेत्रके लेल, एतहिसँ बिलोंग करै छथि आ हमरा सब संगे बहुत बेर बातचीत भऽ चुकल छै ने। हिनका एहिसँ पहिले है विभिन्न जगह पर जाकऽ काज केने छथि। जनकपुरोमे बार बार आबि कऽ अपन जे ज्ञान छै शेयर करै छथिन हमरा सबके बीचमे। एकटा कोच, एकटा ट्रेनर, मोटिवेशनल स्पीकर आइ डॉक्टर नवल पंजियार सब संगे हमसब बातचीत करल जा रहल छी। डॉक्टर साहब, बहुत बहुत स्वागत अछि अपना। धन्यवाद, धन्यवाद अमित जी। नमस्कार दर्शक सब। सबसँ पहिले शुरुआत करै छी अहाँके जे कर्म क्षेत्र अइ, मोटिवेशनल स्पीकिंग, ट्रेनिंग, लाइफ के बारेमे कोचिंग केनाइ कैला जरूरी होइ छै? सबसँ पहिले ई बुझी आम जनताके लेल ई जरूरी कैला छै। पहिले बात तऽ ई बुझू कि ई जरूरी कैला छै, जरूरी नहि, ई बहुत जरूरी है। एहिमे हम थपि देलियै अहाँके। आ ट्रेनिंग एहि लए व्यक्तिके जरूरी छै कि जेना आदमी अहाँके जी रहल रहै छै, ओकरा जे धरती पे जबै तऽ लगै जी रहल, वास्तवमे जी नहि रहल, जीवनके काटि रहल रही मात्रे। हमेशा स्ट्रेससँ रहल, तनावसँ रहल, काम केलक ततऽ तनाव, घरमे गेल रातिमे ततऽ तनाव, घर परिवारके साथमे ततऽ तनाव। तऽ ओ तनाव निभा के ओकरा मैनेज कऽ के केना लऽ जाय। तनाव तऽ होइ छै, हरेकके जीवन होइ तनाव, लेकिन ओहिके मिला के केना के चली ताहिके लेल एकटा कला चाही। जेना मानू हम अहाँ लैपटॉप किनै छी चाहे आईफोन मोबाइल किनै छी 1 लाख के, 1 लाख मोबाइल बेसी किनलो की करै छी, खाली एकटा फोटो खींचली या तऽ फोन लगेली या फोन रिसीव केली, लेकिन ओकर भीतर एते फंक्शन छै हमरा के पता है नहीं पता है। लेकिन जो बुक एकटा मैनुअल देने रहिए तऽ ओ देखै छी तऽ पता लगे एहिमे तऽ इहो फंक्शन छै, अहुना कऽ सकै छी। से ट्रेनिंग एहि ला जरूरी छै कि मानव के मानव जीका केना के रहतै, ताहिके लागि ट्रेनिंग बहुते जरूरी छै। डॉक्टर साहब, अहाँ पहिले हो जनकपुरमे आबि कऽ विभिन्न किसिमके सेमिनार सब ऑर्गेनाइज केने छी, बाहर बाहर सब घुमै छी, जनकपुरमे रेयर अबै छी। एहि बेर जे एनो है की सब लऽ कऽ आयल छी अपने एतऽ के जनता के लेल? वास्तवमे हमेशा तऽ अपन खास करके हम अपनों के मालूम है कि हम एही धरती के छी, एही जनकपुर धाम के जन्मल छी, 16 नंबर वार्ड पहले छल कपिलेश्वर, ठीक है। एहि बेर भी हमर सेमिनार चलि रहल है जनकपुर धाम के रामानंद चौक स्थित होटल सीता पैलेस में, जे दिन के 4:30 बजे से लेके 6:30 बजे है, 2 घंटा के निःशुल्क प्रोग्राम, फ्री प्रोग्राम है। एहिमे कोनो पाइ नहीं केकरो लेने छी अहाँके। एहिमे अहाँके विद्यार्थी, अभिभावक, टीचर, डॉक्टर, इंजीनियर्स, व्यापारी सबके आमंत्रण कयने छी। आ प्रोग्राम हाउसफुल चलि रहल छै, जेना प्रोग्राम काल्हिओ छै, परसुओ छै, तऽ कोनो एक दिन अयलासँ होतै अहाँके ई प्रोग्राममे। आ ई प्रोग्राम एते सुपरहिट आ रिजल्ट प्रोड्यूसिंग वाला प्रोग्राम छै कि व्यक्ति सबके आग्रहमे फोन अयलहुँ। एग्जाम के सीजन छै, हालांकि हमरा अहाँके देशमे सालों भरि एग्जाम चलैत रहै छै विभिन्न लेवल के, लेकिन एखन बहुत सान्दर्भिक आ जे बेसी चाप रहऽ वाला एग्जाम सब रिसेंटली 12 खत्म भेलै, 11 स्टार्ट भेलै, बैचलर्स लेवल के सेहो भऽ रहल छै। एग्जाम में विद्यार्थी सबके बड स्ट्रेस होइ छै, की कहऽ चाहबै अहाँ? पहिले बात, एग्जाम के लागि स्ट्रेस नहि लू। आ जब अहाँ ई बाते पूछि देलियै तऽ हम अपने के आइ दिन न्यूज़पेपरमे पढ़बो करै छी कि फलाना ठाममे एग्जाममे फेल भेलासँ कोइ बच्चा सुसाइड कऽ लेलकै, आत्महत्या कऽ लेलकै, ई फलाना एग्जाममे छलैए पास नहि भेलैए, गार्जियनके की मुँह देखेतै कहिके अहाँके छत पर से कूदि जाइ छै, होटलमे गेल ऊपरसँ खिड़कीमे से कूदि जाइ छै, जान अपन त्याग दै है। तऽ पहिले बात ई कहब खास कर अपन विद्यार्थी सबके, खास कर अभिभावक सबके भी, कि बच्चा सब ई हमेशा ध्यानमे राखू कि एग्जाममे फेल भेला से अहाँ जीवनमे फेल भऽ गेली ताहिके कोनो लेना देना नहि। ओ एग्जाममे अहाँ फेल भेली एकर अर्थ मात्रे कि अहाँ याद नहि राख सकली, अहाँ नहि लिखली, फेल भऽ गेली, बात खतम। एहिके लागि अहाँ जिंदगिए त्याग देबै, अपन जीवने अहाँ आत्महत्या कऽ देबै, ई बहुत खराब बात छै। कतेक तऽ एहि लेवल पर डिप्रेस भऽ जाइ छथि इहो कारण सब देख कऽ जे एग्जाममे फेल भऽ गेलहुँ तऽ मार्क्स बढ़िआँ नहि आयल, सर्टिफिकेट खराब भऽ गेल, जॉबके मार्केटमे जे जायब तऽ काज नहि भेटत, की तऽ की छै एकर रियलिटी की छै? अमित जी, एकटा बात कह बहुत बढ़िया क्वेश्चन पूछि देलियै, खास कर विद्यार्थी भाई सब बहिनी सब, एकटा ई बात अहाँ याद रखब कि फोन कहलहुँ अहाँके क्या एग्जाम में अहाँ फेल भऽ गेली या मानू अहाँके एग्जाम में बढ़िया मार्क्स नहीं एलै या कुछ नहीं पढ़ सकली, तो सिंपल में कहै छी अहाँके जीवन से बढ़िके संसार में कोनो चीज नहीं है। मानव जीवन से बढ़िके अमित जी संसार में कोनो चीज नहीं है। आ जौं आदमी पहले अपन जीवन के वैल्यू अगर बुझले तो ओकरा एग्जाम में बेसी मार्क्स एलै कम मार्क्स एलै ओहिके कोनो खास फर्क नहीं पड़े है। हाँ, दोसर बात अगर लगे अहाँके कि अहाँके मार्क्स कम है, अहाँके काल्हि दिनमे बढ़िया नौकरी अगर नहीं मिलत, अगर नौकरी करऽ चाहै छी तऽ अहाँ गलत सोचै छी। कैलाकि समयके परिवर्तनमे अहाँके एहन भऽ रहल छै कि ओ अहाँके मार्क कम अहाँके कला स्किलके बेसी वैल्यू देल जाइ छै। हाँ, पढ़ाइ चाही, एजुकेशन शिक्षा हमेशा अहाँके ई मतलब ऊपर है, रहबे करतै, जीवनके हरेक पहलूमे अहाँके काम लागत। लेकिन फोन कहै छी अहाँके जेना हम अहाँ एकटा शस्त्र के ज्ञान मानू कोई सीखने हैं तो शस्त्र के ज्ञान तब तक मात्र का काम है जब तक शस्त्र ठीक ठाक है, नहीं तो ज्ञान के फोन दोसर कामो नहीं है। लेकिन जे शास्त्र खास कर शिक्षा के ज्ञान जे कहबै जीवन के हर पहलू में ओकरा लगे छै। लेकिन शिक्षा के ज्ञान कहलक अर्थ ये नहीं कि खाली वो किताब के रट्टा मार वाला नॉलेज, जीवन के हरेक पहलू के ध्यान दऽ के जे आदमी अपन लाइफ में आगाँ बढ़ै छै ओ सफलता पबै छै। आ विद्यार्थी के यहाँ स्ट्रेस छै, तनाव बेसी छै, तऽ हम कहब कि तनाव के तनाव बुझनाइ सबसे बड़का तनाव है। तनाव के तनाव बुझनाइ बहुत बड़का तनाव के बात छै। सो समस्या के समस्या बुझनाइ ये अपने आप में एक बड़का समस्या है। तो हरेक चीज समस्या छै, ठीक छै, अमल करू, चिंतन करू आ के अहाँके ओहिमे गाइड कऽ सकिए, एहिसे अहाँके दूर हटऽमे, एहि समस्या से अहाँके बाहर निकलऽमे, तेकर परामर्श लऽ के अहाँ आगाँ बढ़ि सकै छी। जी, तहिना एखन जे ई बात सब जे कहलियै अपने जेना समेटली एग्जाम से रिलेटेड, जी, सेमिनार के ओहिमे कनिक जोड़ी हम, जी, ई सेमिनार में की की बात पर अहाँ फोकस करऽ जा रहल छी, फायदा कैलाक हेतै यदि केओ भी ओहिमे आबि रहल छै तऽ? पहिले बात हम सेमिनार छै अहाँके 2 घंटा के, एहिमे हम दर्शक सबके देखबै छी कि माइंड पावर की माइंड है की, आ ओहि प्रैक्टिकलो होइ छै व्यक्ति सबके ई जानकारी ओहि मिली कि अगर सही तरीका से अगर अपन माइंड के इस्तेमाल करे तो कंप्यूटर से भी बहुत फास्ट काम कर सके। उदाहरण के लागि देखियौ न, अहाँके स्कूल में जाओ, कॉलेज में जाओ, चाहे घरे में भी सब लोग धियापुता कहे बौआ बढ़िया से पढ़, बौआ बढ़िया मार्क ला, बौआ जीवन में आगा बढ़, लेकिन कोई ई नहीं कही है कि बढ़िया से केना के पढ़, बढ़िया से मार्क्स केना के ला या जीवन में आगा केना के बढ़। आ ई चीज जे छै अहाँके कोनो स्कूलो कॉलेज में नहीं सिखबै छै। स्कूल में खाली कहत पढ़ पढ़ पढ़, लेकिन केना के पढ़ केना के याद राख कोई नहीं सिखबै छै। तऽ हमर ई सेमिनार में अहाँके प्रैक्टिकली हम देखबै छियै जे बच्चा कहै छै हमर माइंड डल है तऽ बहुते लोक सबके अगाड़ी में स्टेज में बोलेली आ जे ओ नहीं कर सकैत रहिए ओकरा हम टेक्निक से करबै छी, जे साइंटिफिक टेक्निक छै अहाँके। तऽ कहू कि प्रैक्टिकल प्रोग्राम छै आ एहिके करोड़ों से कोनो तोल मोल नहीं है। कैलाकि उदाहरण में कह मानू कोई आदमी अगर 5 मार्क कम भेला से ओकर फर्स्ट डिवीजन छूटल रहे आ आई व्यक्ति बहुत करोड़ों रुपया कमा लेने हैं, तो मानो अगर 10 लाख देते तो 5 मार्क बढ़ा के फर्स्ट डिवीजन कहला सके जीवन में? नहीं, हमेशा सेकेंडरी डिवीजन रहले नहीं। तेहने किस्म के ई जे नॉलेज छै अहाँके, अगर हम चाहब कि हमर अहाँके तराई क्षेत्र के नहीं कि विश्व के हर जगह के व्यक्ति मानने कि ई सिस्टम जे हम ट्रेनिंग में दऽ रहल छियै हरेक व्यक्ति एटलीस्ट अपन लाइफ में उतारे कोनो चीज, अपन लाइफ के पॉजिटिव बदलाव लाबे के लागि, गुस्सा आबे के नियंत्रण करे के लागि, घर परिवार में एकटा शांत वातावरण के लागि, संस्कारी बच्चा केना होय, अभिभावक सबके इहो टिप्स सब दे रहल छी अहाँके। आ एहिसे बड़का बात किछु कि बच्चा सबके प्रैक्टिकल नॉलेज दै छियै कि केना के पढ़े, एग्जाम में केना के मार्क्स लाबे आ जीवन सफलता केना के पाबे। अमित जी एकटा ई बात छै अहाँके, पढ़ाई में अगर अहाँ फर्स्ट क्लास फर्स्ट पास भेल छी तऽ ई गारंटी नहीं छै कि जीवन में फर्स्ट क्लास फर्स्ट सफलता पाएब, एकर कोनो गारंटी नहीं। आ मानो कोनो बच्चा अगर मानो थर्डे क्लास से पास भेलै आ जीवन में कुछ नहीं कर सकते तऽ कोनो गारंटी नहीं ओहो बच्चा कुछ कऽ सकी। तऽ सिस्टम कला इम्पोर्टेंट छै अमित जी। एहिमे विद्यार्थी सबसँ जुड़ल चाहे बाल बच्चा सबसँ जुड़ल जी गार्जियन सब कतक फेल भऽ जाइ छथिन जे एतेक आइ काल्हि यंग जनरेशन में डिप्रेशन बहुत हाई देखल जा रहल छै। WHO के रिपोर्टो सबके मुताबिक जे 14 से लऽ कऽ 22-23 साल के जे एज ग्रुप होइ छै जी भटकनाइ कैरियर से चाहे डिप्रेशन में जेनाइ बहुत बेसी रिस्क फैक्टर छै। गार्जियन कतऽ फेल भऽ रहल छै? देखियौ, गार्जियन फेल होनाइ कहू एकरा या गार्जियन के लैक ऑफ नॉलेज कहू चाहे ओकरा ज्ञान नहीं भेला कारण से जाने अनजाने भऽ जाइ छै, लेकिन आखिर भऽ तऽ जेबे करी। हम एकटा कहब चाहब खास करके गार्जियन सबके भी ध्यान में राखि, इस हमर साइकोलॉजी के आधार पर यहाँ के एकटा ई आंसर छै कि जेना बच्चा के अगर रातिमे बोखार लगे तऽ रातिमे उठा के लाए छै डॉक्टर के पास लाए छै ताकि अहाँके बौआ के बढ़िया हो, ठीक है। तो शरीर के बोखार तो अहाँ देख लेलिए, लेकिन आजकल जब मेन बोखार छै मन के बोखार, माइंड के बोखार, ओकरो इलाज छै जकरा के मालूमे नहीं है कि बौआ के बोखार लागल कि नहीं, आ मालूमो होइ तऽ कतऽ लऽ जाउ सेहो नहीं मालूम है। आइ काल्हि के मानू बच्चा तनाव में छै, गार्जियन के कह के गेल खाली टा कहलक बौआ चिंता नहीं कर, भगवान सब ठीक कर देतो, कुछो कहलक तो ओकर भावे नहीं, बाते नहीं बुझलक, बात के घुमा के अहाँके दोसर बात ला देलक। तो बच्चा के ई लगे है कि हमर बात के कदर नहीं भेल, ओकरा अकेलापन भी महसूस होइत रहल, आ कतऽ कहू की कहू सेहो ओकरा रास्ता नहीं मिलैत रहै, तो अंदर अंदर ओ घुटित रहै छै। तऽ पेरेंट्स के हम की कहब, अहाँके कतबो व्यस्त से जँ अहाँके अगर बच्चा अहाँ से कोनो अगर चीज सलाह लेबऽ चाहिए, कोनो चीज अहाँ से बात राखि रहल है, शेयर करऽ चाहिए, तो ओकरा बढ़िआँ से पहिले सुनियौ, भले अहाँके पास ओकर जवाब होय नहि होय, तो ओकर समस्या की चीज सुनो जे देबी ने तऽ बच्चाके राहत मिलतै। आ आजकल तऽ देखल जाइ छै पेरेंट्स सब एते अहाँके बिजी छथिन कि 2-4 पैसा कमाबैके लागि बच्चाके लागि टाइमे नहि, घर परिवारके लागि टाइमे नहि। मानू यहाँ तक सुनने छी कि अगर बच्चाके स्कूलो डे में अगर जाइके छै तऽ खुद नहि जाइके कोनो स्टाफके पठा देलक, चाहे कोनो पड़ोसी कहलक तो हमर स्कूलमे चलि जा हमर बौआके लागि। रिजल्टो अगर लाबऽके तऽ खुद लऽ जाइके टाइमे नहि है, कहलक हम बिजी छी, हमरा मीटिंगमे जाइके है, दोसरके पठा देलक। तऽ कहके तऽ एहिसँ की होइ छै अहाँके एकटा बच्चाके पेरेंट्सके बीचमे अनसीन नहि देखल एकटा दरार बनिते जाइ छै। आ समय पड़ला पर जब गार्जियनके अभाव होइ छै कि हमर बच्चा दूर भऽ गेल, जब गार्जियन जे नजीक जाइ छै तऽ बच्चा आओर डबल दूर भऽ जाइ छै। तऽ सिंपलमे कहऽ चाहब कि शुरुआत से शुरुआती दिनमे जेना बच्चा अहाँके आयल कहलक डैडी डैडी कतहु चलू घूमऽ, जे हम नहि जेबै घूम, थाकल छी एना ओना, तकरा बच्चाके महसूस ओकर फीलिंग्सके अहाँ महसूस नहि केलियै। वह बच्चा काल्हि नंबर भेद होतै आ कुछ अहाँ कहबै तऽ 1000% गारंटी छै कि ओ बच्चा अहाँके अनुसार नहि करत। अहाँ मानू कोइ कतहु बाहर छै, बच्चाके फोन अबैए, गार्जियन सब की कहै फोन राख हम बिजी छी, लेकिन कहियो अगर गार्जियन छुट्टीके दिनमे अगर घरमे है आ कोनो बॉसके फोन अबैए तऽ तैयो घंटा घंटा ओ बात करैत रहै, तखन जे कहै आइ हमर छुट्टी हम बात नहि करब, हम बच्चासँ मात्रे रहब, तऽ बच्चाके बुझेतै हँ बाबू जब काममे रहै छथिन चाहे माय काममे रहै छथिन तऽ कामके बात होइ छै, हमरा जोर से तऽ हमरा प्रायोरिटी देलक। लेकिन तऽ ओ घरोमे रहल तऽ कामेके बात, आ काममे तऽ कामेके बात हेबे करे, तऽ बच्चाके लाइफ तऽ छुटलै, तऽ बच्चा की फील भेलै कि हमर माय बापके लाइफमे हमर प्रायोरिटी नहीं है। लेकिन जीवन के कड़वा सच तऽ इहो छै ने डॉक्टर साहब जे बिना काज के हम अहाँ सर्वाइवो नहीं कर सकबै, दिनचर्यो नहीं चलते। ओहिके साथ साथे जखन ई बात जे अबै छै जे हम बिजी छी चाहे किछो छी, बाल बच्चा के समय नहीं दऽ पबै छियै, तऽ ओकरा कोन हिसाब से हैंडल कयल जाय जे ओ सब बुझि पेथिन जे नहि किछु तऽ कारण छै जाहिके कारण हमरा सबसँ दूरी होइ छै, चाहे ओ टेम्पोररीए कैला नहि होइ। पहिले बात तऽ ई ध्यान राखू अमित जी कि खासकर पेरेंट्स सबके कह चाहब कि अगर टाइम जौ नहीं मिली, अहाँ बहुत व्यस्त छी तऽ 24 घंटा में कम से 20 मिनट आधी घंटा टाइम ताकि निकाल ही पड़त, कुछ लॉस कऽ के भी बिजनेस में ई परिवार के बचाबऽ के लागी, अपन बच्चा के भविष्य बचाबऽ के लागी। वही 20 मिनट में अहाँ पुलिस जी का नहीं कि पढ़ले कि नहीं पढ़ले, कतऽ जाइ छै कि नहीं, एकटा पेरेंट्स जी का एकटा फ्रेंडली नेचर में भरि दिन केहन बीतल, की है अहाँके मन के समस्या, कुछो चाही कि कुछ कहऽ चाहै छी, केहन दोस्त, केहन महिम, केहन क्लास चलि रहल है, फ्रेंडली बात ओकरा जोरे मूव करियौ ताकि ओकरा फील लगे कि 24 घंटा से कम ई 20 मिनट आधी घंटा हमर अपन टाइम तऽ हमर पेरेंट्स के साथ बात बुझलियै। लेकिन प्राय समय केहन होइ छै, रातिमे गार्जियन गेल तऽ बच्चा रहल सुति रहल, भोरे जब बच्चा स्कूल चलि गेल गार्जियन लेट से उठि के डायरेक्ट काम पे आयल तऽ गैप बहुते भऽ जाइ छै। आ ई गैप भेलाके बादमे अहाँके पता कि गार्जियन जे भी काम करै छै बच्चाके भविष्य बच्चेके लागि करै छै कि बच्चा काल्हि दिन बढ़िआँ होइ, लेकिन बच्चाके ई एहसास नहि होइ छै कि हमरे लागे, ओकरा लागल कि हमर माय बाप खाली पैसेके पीछे पागल है। आ जब अहाँ टाइम नहि दे सकली तऽ इमोशनल अटैचमेंट अहाँके नहि होइ छै, आ जब इमोशनल अटैच नहि भेल अहाँके तऽ काल्हि अहाँ करोड़ों अहाँ खर्च कर दियौ बच्चामे, अहाँ बच्चाके बढ़िआँ भविष्य तऽ नहि बनायब या बनो तो बात के बात है, लेकिन बच्चा के समानता अहाँके मन से कभी नहीं मिलत, कियाकि बच्चा पैसा से नहीं, अहाँके टाइम से, अहाँके माया से अहाँके साथ जुड़त। तऽ जे एखन अहाँके सेमिनार जे भऽ रहल जी जी ओहिमे गार्जियनो सबके लेल छै किछु ई सब चीज कि खाली स्टूडेंट प्रोफेशनल लोक सब जे छै डॉक्टर लॉयर कि आम नागरिक जे किछु नहि करैत होता जी आ गृहिणी सब जे छै खास कऽ कऽ ओहो सब आबि सकै छथि, ज्ञान लऽ सकै। अमित जी फोन करब अहाँके में कि ई सेमिनार जे है 10 वर्ष से लऽ के 100 वर्ष के भी आदमी आबि सकैए आ फायदो लेने छथिन। अभी तक हमर प्रोग्राम में 86 वर्ष तक के लोग आयल छथिन रिकॉर्ड में अभी तक। त एहि प्रोग्राम में अहाँके गृहिणी, डॉक्टर, इंजीनियर, पेरेंट्स, अभिभावक सबके लागि है ई प्रोग्राम। आ फोन से कहब दर्शक सब कि ई प्रोग्राम अपने के जे भी सीता पैलेस में भऽ रहल छै, ई चलते अभी 3-4 दिन और चलते, लेकिन सब दिन सेम छै। तऽ ई नहीं कहब कि हमर छूटि गेल है और कौन छूटि जायत कहि के, 2 घंटा मात्र अपने के आबऽ के छै। ई अपने के 4:30 बजे से लऽ के 6:30 बजे तक छै अपने के सीता पैलेस होटल रामानंद चौक में, निःशुल्क छै, में कोनो पैसा नहीं लागऽ के। समय से 5-10 मिनट आबि अपन सीट पर बैठब आ प्रोग्राम अटेंड कऽ सकै छी। एकटा परिवार से जते भी लोग आबि सकै छी यहाँ, तऽ ई सबके लागि छै खास करके। आ वही अयला से ई बुझू कि अहाँ अपना लागि नहि, अहाँ अपन भविष्यके लागि, अपन बच्चाके भविष्यके लागि, रिलेशन बढ़िआँ बनबऽके लागि ओहि यहाँ आयल छी। इहो एकटा इन्वेस्टमेंट रहत अहाँके टाइमके, भले पैसा नहीं लागे। एकटा बात अमित जी यहाँ ध्यान रखब, शायद मालूमो होइत कि हम चीज अहाँ सब जीवन में जते चीज पहिने छी सबके कदर करै छी, लेकिन जकरा द्वारा पहिने छी ताहिके कोनो कदरे नहीं छै। मानू माइंड सही है तऽ हर चीज लाइफ में पहिने छी, राइट? मानू नॉर्मल बोलि सकै छी, नॉर्मल लगा सकै छी, नॉर्मल तरह से खा सकै छी। अगर माइंडे सही नहीं रहतै, आब नॉर्मल रहितै तऽ शरीरो नम्हर तऽ बात करैके ढंग नहीं रही। तऽ ओहि प्रोग्राम प्रैक्टिकल उहे देखेने छी अहाँके कि अपन माइंडके बेसी से बेसी ओकरा यूज केना कऽ सकी। अहाँ गौर केने होबै, कभियो एहि रूम से अबै छी, एहि रूममे कुछ लिएके लागि आ कथी लिएके लागि से भूलि जाइ छी। कभियो कोइ लोग चाभी रहै छै रखने हाथमे आ ओ चाभी कतऽ कतऽ खोजित रहै छै। से एहि सबसे केना छुटकारा पायल जाय, मानू स्ट्रेस छै तेना के कै के मैनेज कयल जाय, टाइम जीवनमे केना के मैनेज कयल जाय ताकि जीवनमे आगाँ बढ़ि सकी। अहाँ ई गौर केने होबै, टाइम सबके समान देने छै भगवान, चाहे राजा होय, भिखारी होय, चाहे नेता होय, जकरा भी, सबके 24 घंटा छै, 25 घंटा केकरो नहीं देने छै। लेकिन सोचि के देखियौ अहाँ कि जे तरीका से एकटा शिक्षित लोग, जे एकटा विद्वान लोग टाइम बितबै छै ताहिमे, एकटा आम व्यक्ति बितबै छै टाइम, ताहिमे बहुते के फर्क छै। कोई कहत अहाँके सर क्या करूँ मुझे टाइम मिलता नहीं, तो कोई कहत सर मैं क्या करूँ मेरा टाइम कटता नहीं। टाइम तऽ टाइमे छै, केकरो काम करैत करैत मिलै नहि छै तऽ केकरो फ्री टाइममे कटैत नहि छै। तो टाइमके मैनेज केना कयल जाय, अहाँके जीवनके गोल सेटिंग सब केना कयल जाय, जीवन केना के जील जाय। हम पहिलो कहली कि जीवन जी रहल छी, काटि रहल छी वास्तवमे। आ जीवन ओ नहि कि मात्र जे खाइ या खियाबऽमे बीत जाय, जीवन तऽ एहन होबऽ चाही कि मरि के भी अगर जाय तऽ ताकि लोग मन सम्मान, मान सम्मान के साथ अहाँके याद करे। लेकिन गौर के नहि होबै, सच बात तऽ ई छै, तीतो सत्य कि लोग कोई मरल छै, ओ यहाँ कटिहारे लोग सब गेल है, केकरो मान ओहि चितामे आगि लगबऽके छै, ओहो लोग छै जल्दी जल्दी आगि लगाओ, हमरा मीटिंगमे जाइके, हमरा ऑफिस जाइके, हमरा लेट भेल, घरमे आदमी मिलके आयल है। तऽ अंतिम अवस्थामे, अंतिम यात्रामे भी कोई अहाँके अगर 5-10 मिनट बेसी टाइम नहीं दिए तऽ पूरा जीवन केहन रिश्ता बनेने छी यहाँ लोग से, केहन लाइफ जीने छी से कहू। ई बात याद रखू, पैसा तऽ चाही आदमीके, लेकिन पैसा से भी बहुत अहम चीज छै अहाँके रिश्ता, नाता, सम्बन्ध। कैलाकि अंतमे अहाँके उहे काम अबै छै। पैसा 10,000 होनाइ, 10 लाख होनाइ, 10 करोड़ का होनाइ बड़का बात नहीं छै। बड़का बात ई छै कि अहाँ खुशी छी कि नहि। अगर 10,000 से नहि अहाँके लाइफ चले खुशी छी तऽ 10 करोड़ के कोनो मैनर नहीं छै। लेकिन 10 करोड़ भेला के बावजूद भी अगर अहाँ दुखी छी तऽ 10 करोड़ के भी कोनो बड़का बात नहीं छै। से कह के अर्थ ई प्रोग्राम जे छै बहुत प्रैक्टिकल छै। दर्शक सबके फोन आग्रह हम करब अमित जी कि जे ये 4:30 बजे से 6:30 बजे होटल सीता पैलेस में भऽ रहल छै, ठीक टाइम में शुरू होइ छै, टाइम के 5-10 मिनट पहिले बरू आयब। आ एहिमे अहाँके 10 वर्ष ऊपर विद्यार्थी, शिक्षक, अभिभावक, गृहिणी, आ ई प्रोग्राम नेपाली में होते, सिंपल नेपाली में, हल्का इंग्लिश होते, अहाँके हर कोई बुझि सके तेहन किसिमके, डॉक्टर इंजीनियर सब तऽ एबे करै छथिन। जते भी व्यस्त छी एक बार अपना भविष्यके लागि, अपना लाइफके लागि, बच्चाके लाइफके लागि आओ आ ई प्रोग्रामके फायदा उठा, हमर ई आग्रह है। Because ई बहुत इम्पोर्टेंट जे संसारके कोनो स्कूल कॉलेजमे नहि सिखेबै से चीज अहाँ देखबै। कनिक आब अहाँके एक्सपीरियंस से जुड़ल एगो दूगो बात शेयर करऽ चाहै छी। जे जेना अहाँ कहलियै जे सबके जानकारियो छै, बॉलीवुडमे जाकऽ उदित नारायण, मीका सिंह, मनीषा कोइराला, ई सबसँ सेहो अहाँके भेंटघाट भेलै, हुनका सबके किछु किछु सिखेनहो छी अहाँ। ओहिके साथ साथे जे कॉर्पोरेट वर्ल्ड जे एगो धीरे धीरे बनि रहल छै, हमरा अहाँके नेपालोमे ओहिके प्रभाव आबि रहल छै, डिमांड ओतौ एहि सब चीजके बढ़ि रहल छै, ओ सब चीज की सीखऽमे इंटरेस्टेड रहै छथिन, हुनका सबके की चाही अहाँसँ? हुनका सबके फर्स्ट डिमांड ई रहै छै कि प्रोग्राम पहिले जॉली होबक चाही ताकि ओ सब कनि हँसि सके, माइंड फ्रेश भऽ सके, आ जे तनाव छै तनावके कनि जॉली बना सके। ओ सब ई नहि कि हमरा तनावके हटा दू, कैलाकि एते माइंड लेवल ओकरा सबके पुगल छै कि तनाव हटी नहि छै, तनावके मैनेज करऽ पड़ै छै। जेना अहाँ कहबै कि घरमे बहुते अंधेरा अंधेरा है, तऽ अंधेरा अंधेरा के अंधेरा भगतै नहि, चुपचाप एकटा बत्ती बालि दियौ, इजोत अलै तऽ अंधेरा तऽ अपने आपसँ बिरा गेलै। तऽ कहऽ के ओ सब हमेशा कोन चीज केला से ओकर वर्ल्ड कॉर्पोरेट वर्ल्ड बढ़िया होते, पॉजिटिव मात्र ओहि फोकस। आ ई प्रोग्राम में भी हमर अहाँके एकटा इहे टेक्निक छै एहिमे कि जे चीज अहाँ पाबऽ चाहै छी ताहि पर फोकस करू। आम व्यक्तिके फोकस की रहैए, जे नहि चाही ताहि पर बेसी फोकस रहैए, हमरा ई नहि चाही, हमरा ओ नहि चाही। लेकिन ई बात कहब कि माइंडके कोनो ग्रामर नहि पता है, माइंडके एकेटा भाषा पता है, वही पिक्चरके। जेना अहाँके मानू हम कहि देली कि अहाँ अपना घरे बड़का हाथीके पिक्चर नहि देखू, तऽ तैयो अहाँके माइंडमे एकटा हाथीके पिक्चर आयल ने, हम कहली नहि देखू तैयो आयत हाथीके पिक्चर। कहऽके अर्थ माइंडमे वही चीज राखू जे अहाँके चाही। हर लोग हमरा बहुते कर्जा है, कर्जा है, तऽ कर्जा है, कर्जा के कर्जा बढ़ी छै, कर्जा घटी नहीं है। बरू कहू कि 2 लाख हमरा कर्जा नहीं है कि 2 लाख हमरा कमाई के है, कमाई होते तो ओकरा चुका देबै। से हमेशा पॉजिटिव में फोकस होबे के चाही। आ जे चीज पाबऽ चाहै छै अमित जी, दर्शक सब कह चाहब कि फोकस ओहिमे रह चाही। हमर अहाँके जाने अनजाने बहुते फोकस गलत रहैए, बहुते फोकस गलत रहैए। हमरा अहाँ हैवी से हैवी बहुते बड़का अमाउंट स्कूल कॉलेज के पे कऽ दै छियै, लेकिन वास्तवमे बच्चा पढ़ी है कि नहि पढ़ी है ओ पूछक ला एकटा टाइम नहीं है अहाँके मालूम। मानू अहाँ कहै छी हमर बच्चा पढ़ि लेतै, विश्वास है, तऽ अहाँके मन बढ़िया तऽ अहाँ विश्वास केली, लेकिन सही बातमे अहाँके विश्वास सही है कि नहीं पतो तो अहाँके हुआ चाही कि नहीं। मानू अमित के हम स्कूलमे पढ़ेली, अहाँके मानू ये पैसा अहाँके दै छी, तऽ अमित पढ़ै छै कि नहि, पास भेलै कि नहि भेलै, गार्जियन सब अहाँके पूछे पास नहि करै छै, तऽ बच्चाके ओहिसँ कनि बढ़ापन भऽ जाइ छै। गार्जियन के 5 नहि हम रुपया नहीं तोरा हम 100 रुपया देबो चाहे 10 रुपया देबो, लेकिन तो पढ़। लेकिन एकटा बात की कहब हम, बच्चाके बेसी फैसिलिटी देलासँ विद्यार्थी सबके ओ पढ़ै नहि छै, गलत रास्ता पर जाइ छै। बच्चा सबके कनि अभावके झलका के अगर ओकरा कुछ जरूरत पूरा कर, हाँ जरूरतमे कोनो कटौती नहि करैके छै, कैलाकि जरूरत नहि पूरा करबै तऽ ओकर दिमाग पढ़ाइ पर नहि जेतै। जरूरत पूरा करियौ, लेकिन कनि ओकर अभावोके महसूस करियौ, ताकि ओकर अपन अस्तित्व ओकरा मालूम है कि हम कोइएसँ आयल छी, हमरा की करऽके छै। तऽ गार्जियन सब कहूके लागि टाइम नहि छै अहाँके, पैसा जते मंगलक पठा देलक, बौआ पढ़िए नहीं पढ़िए ओकरा कुछ मालूम नहीं, खाली एकटा जवाब कहत ओकर भाग नसीब। तऽ भाग नसीब ओकरे नहीं है, अहाँके मानू ओ नहि पढ़ल तऽ ओकरा अहूँके तऽ दुख भेल ने, कैलाकि ओ काल्हि दुख करतै ओकर बार बार देखे तऽ अहूँके दुख मिलत। पैसाके दुख नहीं कि चलि गेल, पैसा आइ नहि छै काल्हि होतै, काल्हि नहि छै परसू होतै। पैसे जे खुशी मिलतै ने अमित जी, तऽ बहुते धनारे सब है, सब खुशी रहतै, लेकिन बेसी दुखी पैसे वाला रहै छै, राइट। कैलाकि पैसा कमाइके चक्करमे ओ परिवारके साथ टाइम नहि देलकै, परिवार छुटलै, घर परिवार से ओकरा रिश्ता नाता स्ट्रॉन्ग नहीं भेलै, दुनियादारी से स्ट्रॉन्ग नहीं भेलै, आ बादमे पैसे कमेलकै लेकिन सब चीज छुटि गेलै। तऽ अहाँके कह कर दी कहलै गार्जियनके मिस्टेक की छै अहाँके कि अहाँके बच्चा केहन है केना आदमी कनि कॉन्शियस होइ, पैसे देलासँ मात्र नहि होइ छै। आ जो कहि देलियै हम अहाँके कि 24 घंटामे कमसँ कम 20 मिनट आधी घंटा कमतीमे टाइम निकालही पड़त अहाँके ओकरासँ एकटा रिलेशन मेंटेन करैके लागि, जाहिमे हाँसू छुट्टीके दिन मिलिए। कभी बच्चा कहै चाहे कि हम फल्लाँ ठाममे जायब, तऽ ई नहि कहू कि फल्लाँ ठाममे हमरा जाइके है कि ओहि नहि जेबै, जाओ। बुझलियै? ताहिसँ हम अनुरोध करब जे प्रोग्राम हुअ जा रहल छै हमर ई होटल सीता पैलेसमे 4:30 बजे से 6:30 बजे, ई अहाँके 2 गते 3 गते 4 गते तक चलत। प्लीज आउ एहि प्रोग्राममे, निःशुल्क प्रोग्राम छै अहाँके, 10 वर्ष ऊपर जते लोग आबि सकै छी। आ प्रत्यक्ष अहाँ देखू ई प्रोग्राम छै केहन आ बदलावमे की महसूस होइए, यहाँ अपने देखब, से आग्रह है, प्लीज अयबे करू प्रोग्राममे। डॉक्टर साहब बहुत बहुत धन्यवाद, आबि कऽ अपन एक्सपीरियंस ज्ञान शेयर केलहुँ, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। धन्यवाद अमित जी, नमस्कार। दर्शकवृंद, ई छलथि हँ life coach, trainer, motivational speaker doctor Naval Pajiyar. इनका संगे के आइ के प्राइम टाइम में बातचीत एतबे। हमसब फेरसँ उपस्थित हेबे करब। एखन के लेल हमरा सबके विदा दिअ। अपन टेलीविजन देखते रही। नमस्कार।